आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक लऽ कऽ तकर अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब दोसर यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय 8 पद आ 9 पद के देखब। एहिठाम हमरा लोकनि एहि तरह देखै छी, यूहन्ना एहि पाती में एहिठाम किछु महत्वपूर्ण तथ्यक ऊपर इजोत पसारैत छथि आ किछु एहन विचारधाराक पत्रांश के एहिठाम राखैत छथि जे मसीह के विषय में जे पवित्र बाइबिल में बताओल गेल अछि तकर विचित्र बातक ओ कहैत छथि। हुनक माननाइ छनि जे जहन यीशु बपतिस्मा नेने छलाह तहन हुनका ऊपर परमेश्वरक सामर्थ्य उतरल रहनि आ जहन ओ सूली पर चढ़ि छलाह अर्थात चढ़ल छलाह तहन हुनक सामर्थ्यक छनि जे केवल हुनके लेल रहनि, अर्थात ईश्वरीय सामर्थ्यक हटा देवल गेल रहैक। और एहनो एकटा समूह छथि जे मसीह के दैहिक स्वरूपक नहि मानैत छथि। एहिठाम हमरा सब भिन्न भिन्न समूह के विषय में आ हुनक दर्शनक विषय में देखैत छी जे दर्शन पवित्र बाइबलक नहि अछि आ जे दर्शन मसीह के नहि अछि और जे दर्शन पवित्र लोकक के नहि अछि। अर्थात ओहिमे सँ जे मसीह के देहिक नहि मानैत छथि, अर्थात हुनक दैहिक स्वरूपक ऊपर विश्वास नहि करैत छथि, ओ सब कहैत छथि जे प्रेरितक सब ई कहैत छथि जे हम हुनका देखने छियनि अर्थात यीशुके देखने छथि, मुदा ओ वास्तवमे वास्तविक मनुख नहि रहथि, ओ तऽ मात्र उपस्थितिक अनुभूति छलाह। अर्थात किछु एहन पंथ सेहो छथि जे एहि विचारधाराके पकड़ने छथि और इएह कारण अछि जे यूहन्ना अपन प्रथम पोथीमे कहैत छथि, हमरा सब हुनका देखलहुँ हेँ, हमरा सब हुनका सुनलहुँ हेँ, हमरा सब हुनका ऊपर अपन नजरि कऽ कऽ गड़ा कऽ देखलहुँ हेँ, हमरा सब हुनकासँ बातचीत कयलहुँ हेँ, हमरा सब जानैत छी जे हमरा सभक की करबाक अछि वा की बुझबाक अछि, ओ की कहैत छथि वा की हुनक विषय वस्तुक रूपमे हमरा लोकनि हुनका देखने छियनि। आर ओ वास्तवमे एकटा मनुख छलाह, देहधारी छलाह। एहि बातक एहिठाम यूहन्ना बाजि रहल छथि। ओहि कालमे किछु यहूदी समुदाय के किछु समूह छलाह और जहन मसीहत हुनका समूहके मध्यमे आयल, ओ सब मसीहके शिक्षाके ग्रहण कयलाह। ओहि कालमे एकटा समूह छल जे एहन एहि बातके कहैत छलाह और एहि सनेसके आनैत छलाह। ओ सब कुमरानमे मृतक सागरक बहावके देखलाह और मजदामे जे एडी 73 में खसि पड़लैक, यरूशलेमक खसलाक 3 बरखक बाद लगभग 967 समूह रहैत जे ओ सब सेहो मसीहके विषयमे शिक्षा ग्रहण कयने रहैत। मुदा ई दोनो समूह एम्हर ओम्हर भऽ गेल रहैक आर ओ सब मसीहके व्यक्तित्वके प्रभावित कऽ देने रहैत, अर्थात हुनका सभक मन मसीहसँ प्रभावित भऽ गेल रहनि। आ जाहि बातक यूहन्ना एहिठाम बाजि रहल छथि ओ अछि, अर्थात एहि संसारमे धोखा देबऽवलाके प्रवेश भऽ गेल अछि। ओ सब शायद एहिठाम कैलिफोर्नियामे अपन केंद्र बना देने छथि और ई समस्त प्रकारक गलत शिक्षा देबाक हेतु अपन केंद्रमे काज कऽ रहल छथि। प्रभुक एकटा महान दास अपन अनुभूतिमे, अपन अभिव्यक्तिमे एहि बातक बाजैत छथिन। हम एहि बातक सर्वदा सर्वदा कहैत रहैत छी जे हम ओहि मूलक ओहि बातके नहि मानैत छी जे हास्यास्पद अछि। कालान्तरमे देश आयल अछि, हम तऽ इएह विश्वास करैत छी कि देश आ दुनिया आ सरंग आ आसमान सब किछु परमेश्वरेके कृपासँ बनल अछि, अन्यथा ई नहि बनतिऐक। वस्तुतः यह विश्वास करबाक अछि आ यही ऊपर रहबाक सेहो अछि। विश्वास केनाइ मसीहक ऊपर रखनाइ एकटा अपन जिंदगी अछि। प्रभुक महान दास एहि बातक कहैत छथि, हाँ, महत्वपूर्ण कथा तऽ ई अछि जे हमरा सब मसीह के व्यक्तित्व के ऊपर व्यक्तिगत रूपे विश्वास करबाक चाही। मसीह के विश्वास और तकर महत्वपूर्ण विधा यह थिक। हमरा सभक मसीह के व्यक्तित्व के ऊपर व्यक्तिगत रूपे विश्वास करबाक अछि, हुनक शिक्षा के ग्रहण करबाक अछि, हुनक विश्वास प्रभु यीशु मसीह के ऊपर व्यक्तिगत रूपे रहबाक अछि। आ जाबे धरि अहाँ एहि बातक नीकसँ नहि बुझि लेब, अहाँ कहियो पवित्र पोथीके नीकसँ नहि बुझि सकै छी। अर्थात अहाँके तकलीफ हैत और अहाँ परमेश्वरके व्यक्तिगत हुनक व्यक्तित्वके नहि बुझि पायब जे ओहिठाम धरती पर मनुखक रूपमे आबि कऽ प्रस्तुत कयने रहथि। ताबे धरि अहाँ मिथ्या शिक्षकक संगतिमे रहब, ताबे धरि अहाँ परमेश्वरक स्थितिके नहि बुझि पायब। एकर अर्थ ई नहि अछि जे एक गोटे अलग विचार नहि राखि सकैत अछि जेनाकि अहाँ वा हम राखैत छी। अलग अलग विचार भऽ सकैछ, अलग अलग बात भऽ सकैछ, मुदा परमेश्वरक प्रति कोनो प्रकारे समझौता केनाइ उचित नहि अछि। उदाहरणक लेल चुनावक ऊपर, किएक तऽ चुनाव तऽ बड अलग हिस्सा अछि, किएक तऽ एहि बातक ऊपर जे प्रभुक महान दास जॉन वेस्ली छलाह किछु आओर शिक्षा दैत छथि। एहिठाम जाहि चुनावक हम गप कऽ रहल छी ई राजनीतिक चुनाव नहि, ई चुनाव परमेश्वरक व्यक्तिगत चुनाव अछि। अर्थात परमेश्वर मनुखके जब व्यक्तिगत रूपे अपना हेतु चुनैत छथि, हम ओहि चुनावक विषयमे गप कऽ रहलहुँ हेँ। आर काल भी भिनसरमे आर किछु बताबैत अछि, मुदा हाँ, ई दोनो मनुख प्रभु यीशु मसीहके पूर्णताक ऊपर विश्वास करैत छथि। आ जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके पूर्णताक ऊपर विश्वास करैत छी तहन अहाँ हुनक कुमारीके गर्भसँ जन्मक ऊपर सेहो विश्वास करैत छी। एकर अर्थ भेलैक जे अहाँ ओहि रिकॉर्डके ऊपर विश्वास करैत छी जे रिकॉर्ड पवित्र बाइबिलमे हुनक जन्मके विषयमे पाओल गेल अछि आ पवित्र पोथीमे जे बात संग्रहित अछि। एकर अर्थ ई सेहो निकसैत अछि जे अहाँ प्रेरितक बातक मानैत छी, किएक तऽ प्रेरित हुनका देखने रहथि। विशेष कऽ कऽ यूहन्ना प्रभु यीशु मसीहके बहुत नजदीकीमे सँ छलाह। पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि कि यूहन्ना बहुत नजदीकीसँ प्रभु यीशु मसीहके देखने रहथि। हुनक ओ बड नजदीकी संगतिया रहथि आ हुनका संगे ओ बहुत दिन बितौने रहथि। एहि दर्शनक ऊपर विश्वास ओ राखैत छथि, जाहि बातक शिक्षा ओ सब अपन प्रेरितक पोथीमे दैत छथि। चुनावक ऊपर एहि दुनू आदमीक विचारमे अलगाव छल, मुदा एहि दुनूमे केओ झूठा शिक्षक नहि छलाह। दोनो मनुख विश्वासक वास्तविकता पर विश्वास करैत छलाह। अब हमरा एकटा उदाहरण देबऽ दिअ। प्रभुक दास कहैत छथि कि हम अपन दर्शनके मुताबिक अपन महाविद्यालयसँ जे उपाधिके प्राप्त कयलहुँ हेँ और हम डालस महाविद्यालयसँ स्नातकोत्तर आ तकरा बाद और ऊपरका उपाधिके प्राप्त कयलहुँ हेँ। अहाँ ई दर्शनक विद्यालय बा साधारण विचारक ऊपर विश्वास करऽवला नहि छल, मुदा ई भिन्न बात अछि कि ओहिठामक दर्शन अलग छलैक, मुदा एक मतमे ओहो एके संगे छथि कि मसीह दैहिक रूपेँ संसारमे उपस्थित भेल छलाह। मुदा ओहिठाम एकटा प्रोफेसर साहेब छलाह और हम मसीहके सम्पूर्णताक ऊपर पूर्णतः विश्वास राखैत छलहुँ हेँ। यीशुक शोणितसँ छुटकारा अछि, यीशुमे अनन्त जिनगी अछि आ जे यीशुक देह धारणक ऊपर शक करैत छथि हुनका संगे प्रभुक संगति नहि भऽ सकै छै। ई सबटा दर्शनक ऊपर प्रोफेसर साहेब बड नीक रीतिसँ विश्वास करैत छलाह। जे ओ जेना हम विश्वास करैत छलहुँ ओही तरह ओ विश्वास सेहो करैत छलखिन कि प्रभु यीशु मसीह मृतक सँ तेसर दिन जी उठलाह, जाहिसँ सम्पूर्ण जातिक लेल, विशेष कऽ कऽ सम्पूर्ण मनुख जातिक लेल ई बात सत्यापित भऽ जाइक कि मसीह हमरे लेल मुअल छलाह। आ जहन ई सब ओ पढ़बैत छलाह, हमर आँखि नोरसँ भरि जाइत छल, मुदा ओ सहस्राब्दी पूर्व बातक ऊपर विश्वास नहि करैत छलखिन। ओ सहस्राब्दी पूर्व जे दर्शन पवित्र पोथी बाइबिलमे अछि तकरा ऊपर विश्वास नहि करैत छलाह। मुदा ओ हमरासँ घृणा नहि करैत छलाह आ हँ, ओ मसीहके खूब उठबैत छलाह। ओ तऽ मसीह विरोधी नहि रहथि। ओ एकटा विश्वासी छलाह। ओ बड विद्वान मनुख सेहो रहथि। हम हुनक बड आदर करैत छियनि, किएक तऽ प्रभु हुनका संगे काज करैत छलखिन। आ हम विश्वास करैत छी जहन ओ बड, अर्थात जहन हम वा ओ स्वर्गमे जायब, तहन हमरा दुनूक विचार भऽ सकैछ कि एक समान नहि हैत, मुदा हमरा दुनू गोटे प्रभुक सन्मुखमे स्वर्गमे रहब, ई हमर विश्वास अछि। यूहन्ना एहि बातक ऊपर एहिठाम जोर दऽ रहल छथि जे अहाँक मसीहक शिक्षाक अनुसरण करबाक अछि, अर्थात अहाँक मसीहक शिक्षाक अनुसार चलबाक अछि, और यह बातक साबित करबाक अछि जे अहाँ मसीहक धियापुता बनि गेल छी बा थिकहुँ हेँ। अहाँ अपन भाइक प्रेममे चलि रहल छी। एहिठाम यूहन्ना एहि बातक बता रहल छथि जे एहि संसारमे बहुते धोखा देबऽवला छथि। आजुक दिनक विश्वासी बड गम्भीर भऽ कऽ ठाढ़ रहबाक जरूरत अछि। दोसर गपमे आजुक दिनक विश्वासीके बड गम्भीर भऽ कऽ ठाढ़ होयबाक अछि, जाहिसँ एहि युगमे जे जतेक झूठा शिक्षक छथि वा झूठ शिक्षा देबऽवला छथि हुनकासँ सावधान रहबाक आवश्यकता अछि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि। हम हालेक दिनमे सुनलहुँ हेँ जे एकटा युवा जे आर्मीमे काज करैत छलाह, मुदा ओ मसीहके बड पक्का उदाहरण आगाँ दैत छथि, मुदा बहुत केओ तऽ पवित्र बाइबिलमे एहि बातक पढ़लाक बादो नहि बुझैत छथि। बहुत लोक पवित्र बाइबिल पढ़बाक लेल महाविद्यालयमे जाइत छथि, बहुत काल ओतऽ जाकऽ बितबैत छथि, एहिके बादो ओ सब मसीहक सम्पूर्णता, मसीहक दैहिक रूपेँ एहि धरती पर उपस्थित भेलाक ऊपर विश्वास नहि करैत छथि। अर्थात महाविद्यालयमे अपन उद्धारकर्ताक ऊपर अपन विश्वासक ओ गमा दैत छथि। एहनो बहुत लोक छथि। अहू तरहक उदाहरण आजुक युगमे महाविद्यालयमे गेलाक बाद धियापुताक बीचमे देखल गेल अछि। मुदा बहुत बहुत युवा एहि बातक जानैत छथि जे ओतऽ जाकऽ हम सुधरि जायब, आ बहुत केओ ओतऽ जाकऽ मसीहके अपनौलथि, मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे सत्य रूपमे ग्रहण कयलथि, किएक तऽ एहिठाम पवित्र पोथीमे बाजल गेल अछि कि सत्य अहाँके आजाद कऽ देत। एहि संसारमे एहन किछु समूह अछि जे पूर्णताक बातक नहि मानैत छथि, आर ई कऽ कऽ ओ मसीहके प्रेमक बड कमजोर कऽ दैत छथि, आ जहन मसीहके प्रेम प्रकट भऽ जाइत अछि ओ सब अचम्भामे पड़ि जाइत छथिन। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययन कालमे देखैत छी। हम तऽ 1930 सँ बड जागरूक मसीह जकाँ अपन जिनगी बितौने छी। परमेश्वरक एकटा महान दास अपन जिनगीक विषयमे बाजैत छथि, आर एहि देशक किछु महान विश्वासीक संगे संगति राखने छी। विश्वासक महाकाय जे सब कहबै छथि हुनका संगे हमर संगति रहल अछि। एतद जतेक प्राचीन लोक सब छथि कलिसियामे जे महान कहबैत छथि हुनको संगे हमर संगति रहल अछि, हुनको सँ शिक्षा ग्रहण कयने छी। एहिमे सँ केओ कहियो एक दोसर गोटेके विश्वासक नहि तऽ कमजोर कयलथि आ नहि ई प्रयास कयलथि जे केओ सेवकाईमे कमजोर भऽ जाय। आजुक युगमे, जाहि युगमे अहाँ वा हम जीवित छी, हमरो सभक यह काज अछि कि जे केओ मसीहके लेल काज कऽ रहल छथि हुनका कमजोर नहि करियौक। जतेक भऽ सकैक हुनका अहाँ बढ़ाबियौक, हुनका अहाँ आगाँ लऽ जइयौक आर हुनका प्रति अपन संवेदनाके व्यक्त करियौक। कि हम बाजू ई सबटा बड महान मनुख छलाह, मात्र दर्शनेटा नहि मुदा अपन अपन व्यवहारिक जिंदगी में सेहो ई सब बहुत महान व्यक्ति रहत प्रभु यीशु मसीह के लेल। हम हुनका संगे रहि कऽ स्वयं के बड नीक मनुख बुझैत छी कि परमेश्वर हमरा ई मौका देलनि कि एहि तरहक भक्त लोकक संगे हम रहि सकलहुँ हेँ। प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में एहि बातक बाजि रहल छथि। एहि बातक गवाही यूहन्ना अपन पोथी में देने छथि कि हम हुनका अपन आँखिसँ देखलहुँ हेँ, हुनका अपन कानसँ सुनलहुँ हेँ, हुनका ऊपर अपन आँखि गड़ा कऽ देखलहुँ हेँ, हुनका संगे रहलहुँ हेँ, हुनका हम स्पर्श कयलहुँ हेँ। तहन एहिमे कोनो संदेह नहि कि ओ एहि संसारमे दैहिक रूपे उपस्थित नहि भेल छलाह और परमेश्वरक महिमा को प्रकट अपन जिंदगीसँ नहि कयने छलाह। ई काज प्रभु हमरा द्वारा करौलथि। एहि बातक कने अलग हटि कऽ प्रभुक महान दास अपन गवाहीमे बाजि रहल छथिन। एतद परमेश्वरक वचनक प्रयास अर्थात परमेश्वरक वचनक शिक्षाक प्रसारणक प्रयास करबाक अछि, जाहिसँ लोक परमेश्वरक सही बुद्धिके सही ज्ञानके अपन जिंदगीमे सीखैत आर परमेश्वरक महिमाके अपन जिंदगीमे करैत। ओ तऽ हर बातमे अपन प्रभुक ऊपर विश्वास राखैत छलाह। यह काज हमरो करबाक अछि, अहूँके करबाक अछि कि समस्त रूपे सब बातमे हमरा सब गोटेके प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास रखबाक अछि। हम एहि किस्साके याद कऽ कऽ बड आनन्दित भऽ जाइत छी जहन ई सुनैत छी कि मनुख परमेश्वरक लेल किछुओ करबाक लेल तैयार रहैत छथि। हर बरखामे बड भारी समाकाय योजना करैत छलाह। लोक हुनका एहिठाम एहि दुआरे विशेष कऽ कऽ जाइत छलाह जे ओ एहिठाम लोकक अंतरनके खोजि कऽ अनैत छथि आर लोकक परमेश्वरक वचनक शिक्षा दैत छथि आर हम ओतऽ सुनबाक लेल जाइत छलहुँ हेँ। लोक हुनकासँ पूछैत छलाह जे अहाँ कहियो पक्षमे बाजैत छी आ कहियो प्रतिपक्षमे, की ई सही अछि कि अहाँ कहियो बाजि सकलहुँ पक्षमे वा कहियो ओकर विपक्षमे? हम हुनका कहलियनि कि देखियौ, हम कहियो परमेश्वरके विपक्षमे नहि बाजने छियनि आ नहि कहियो बाजब, किएक तऽ परमेश्वर हमरा ज्ञान देने छथि कि हम हुनक विपक्षमे नहि बाजी। मुदा जे तथ्य मनुख आनैत अछि तहन बहुत तथ्यमे हुनका पक्षमे बाजैत छियनि और बहुत तथ्यक ऊपर हुनका विपक्षमे बाजैत छियनि, किएक तऽ जे तथ्य हुनक पवित्र पोथीक अनुसार परमेश्वरक वचनक अनुसार नहि रहैत अछि तहन हमरा असहमति बड मुश्किलमे जताबऽ पड़ैत अछि। अर्थात हम ई बात करबाक लेल बहुत दबावमे आबि जाइत छी, किएक तऽ परमेश्वरक प्रेम हमरा ई नहि करबाक लेल कहैत छथि। तहन जे केओ मुर्दो छथि अर्थात आत्मिक रूपे हुनको मन विचारक दिस जाइत छनि और परमेश्वरक वचनक सुनि कऽ ओ आगाँ बढ़ैत छथि। हम स्वयं गलत भऽ सकलहुँ हेँ और तहन ओ जाइत गेलाह। जे हम मनुख के खोजि कऽ ठाढ़ छी ओ बड गंभीर बातक बतबैत छथि। बहुत लोग भाईमे सँ एहि तरहक छथि जिनका हमरा लोकनि बड सामान्य बड साधारण मनुख बुझैत छियनि, मुदा परमेश्वर हुनका अन्दरमे बड ज्ञान देने छनि आ जहन हुनक ज्ञानक विषयमे हमरा लोकनि सुनैत छी तहन हमरा लोक बड अचंभित भऽ जाइत छी। ई बात तऽ उदारवादी दर्शनक नाम दियो वलासँ बड खराब बात अछि आ हम एकटा उदारवादीक संगे रहि सकलहुँ हेँ और एहि बातक हम बड सत्यसँ नहि बाजि सकैत छी कि हम हुनका विरुद्धमे बाजी। भऽ सकैत कि ओ उदारवादी छथि, जेना जेना रंग देखैत छथि तेना तेना ओ अपन रंग बदलैत छथि। जाहि रंग हुनका लगमे आबैत छनि ओहि रंगमे ओ रंगा जाइत छथि, मुदा ई काज हम नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वरक वचन हमरा सिखबैत अछि कि सत्यके सत्य कहियौक आ झूठके झूठ कहियौक। अर्थात जतऽ हँ कहबाक अछि ओतऽ हँ कहियौक आ जतऽ नहि कहबाक अछि ओतऽ नहि कहियौक। हमरा ऊपर एक बेर आरोप लागल छल जे हम बड उत्तेजक उदारवादी लोकक संगे लागल छलहुँ हेँ बा हुनका संगे रहैत छलहुँ हेँ। हमरा लोग आबि कऽ शिकायत केलथि कि ओ अहाँ एहि तरहक लोकक संगे किएक रहैत छी, एहिसँ अहाँके की फायदा होइत। ओ कहलनि कि हम एहि दुआरे हिनका सभक संगे रहैत छियनि जाहिसँ हिनका सभक एहि बातक बता सकी कि प्रभु यीशु मसीह दैहिक रूपेँ एहि संसारमे आयल छलाह ओ हमरा सभक लेल अर्थात सम्पूर्ण मनुख जातिक लेल सूली पर चढ़ि कऽ अपन प्राण देने छलाह आ तेसर दिन जी उठि कऽ एहि बातक साबित कयलथि को परमेश्वरक एकलौता पुत छलाह और मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खुजि गेलैक। एहि बातक चिन्ह देखेबाक लेल, एहि बातक सत्यापित करबाक लेल परमेश्वर अपन एकलौता पुतके एहि संसारमे पठौने रहथि। एतद प्रभु यीशु मसीह ओहि सभटा बातक पूरा कऽ कऽ एहि संसारसँ विदा भेलाह। यूहन्ना बाजैत छथि कि अहाँ एहि तरहे बाजैत रहैत छी जे सब एहि अर्थमे प्रभुक धियापुता नहि छथि। दोसर गपमे सही अर्थमे सब केओ प्रभुक धियापुता नहि छथि। आब जे अपन बन्धुएसँ प्रेम नहि राखैत छथि ओ अपन प्रभुसँ कोना कऽ प्रेम राखि सकैत छथि। बड सत गप अछि, किएक तऽ परमेश्वरके केओ दैहिक रूपे नहि देखलक। एहि बातक पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, जहन अपन पड़ोसीसँ, अपन भाइ बन्धुसँ, अपन समाजसँ, अपन देशसँ प्रेम नहि राखि सकलहुँ हेँ तहन अहाँ कोना कऽ परमेश्वरसँ प्रेम राखि सकैत छी। बड स्पष्ट बात अछि। प्रेम आ धार्मिकता परमेश्वरक धियापुताक पहिचान अछि। हँ, हमरा सभक जागृत रहबाक अछि जे सब विश्वासी नहि छथि आ धोखाबाज सब जे मसीहके प्रतिपक्षमे बाजैत छथि, जे हुनक सम्पूर्णताक ऊपर विश्वास नहि राखैत छथि, जे हुनक सम्पूर्णताक ऊपर शक करैत छथि, हुनका सभक संगे संगति नहि करबाक अछि। यूहन्ना कहैत छथि, जँ हम मसीहके पूर्णताके इनकार करैत छी तऽ अहाँ विश्वासी नहि छी, अहाँ एकटा धार्मिक मनुख भऽ सकलहुँ हेँ, मुदा अहाँ मसीही नहि भऽ सकलहुँ हेँ, अर्थात अहाँ एकटा विश्वासी नहि भऽ सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर कोन तरहे अपन बातक बुझेबाक लेल सत्यापित रूपेँ समस्त बातक बाजैत छथि। एहि बातक बुझबाक अछि, एहि बातक लेल हमरा सब गोटेक बुझनिक बनबाक अछि, प्रयास करबाक अछि, किएक तऽ जँ प्रयास करब प्रार्थनाक साथ निश्चित रूपेण परमेश्वर एहि बातक ज्ञान हमरा सब गोटेक दऽ देथिन, जाहिसँ हमरा लोकनि मसीहके सम्पूर्णताक बुझि सकी आ तकरा ऊपर विश्वास कऽ सकी। किएक तऽ विश्वासीक अर्थ होइत अछि मसीह यीशुक अनुसरण करऽवला मनुख। अहाँ जँ हुनक कुमारिसँ जन्म आ मृत्यु, सूली पर आ हुनक फिर तेसर दिन जी उठनाइ पर विश्वास नहि करैत छी, तहन अहाँ मसीहके ऊपर सत्य रूपमे विश्वास नहि राखैत छी, अर्थात अहाँक विश्वास खाली धार्मिकता अछि, वास्तविकता नहि अछि। आ जे काज ओ क्रूसक ऊपर अहाँक लेल वा हमरा लेल कयने छलाह, सेहो ई काज अहाँक लेल मिथ्या भऽ जायत। जँ अहाँ विश्वास नहि करैत छी तऽ अहाँ विश्वासी नहि कहा सकलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि दोसर यूहन्नाक पोथी 1 अध्याय के पद 8 में देखैत छी। अपना विषय में सावधान रहू आ जे परिश्रम हम कयलहुँ हेँ तकरा अहाँ नहि बिगाड़ियौक, मुदा तकर पूरा प्रतिफल पाबियौक। अहाँ अपन उद्धारक नहि गमाबैत छी जहन अहाँ गलत आदमीक संगति में वा हुनक सान्निध्य में बैसैत छी। हमरा सभक एहि बातक बड स्पष्टतासँ बुझबाक अछि। मानि लियौ जे केओ गलत लोक छथि, गलत काज करैत छथि वा हुनका मनमे मसीहक प्रति कोनो तरहक दया भाव वा प्रेमक भाव वा एहन भाव जे भक्ति भाव होइत अछि नहि अछि। जँ अहाँ हुनका संगतिमे बैसैत छी एहि दुआरे, एहि उद्देश्यसँ कि हम प्रभु यीशु मसीहके सुसमाचार, प्रभु यीशु मसीहके प्रेम जे ओ मनुख जातिसँ कयने छलाह हुनका बतौबनि, तहन हुनक संगतिमे हुनक बीचमे बैसनाइ अहाँक लेल एकटा महत्वपूर्ण काज अछि। अहाँ खराब होयबाक लेल नहि, मुदा हुनका नीक होयबाक लेल हुनका मध्यमे बैसैत छी। इएह बात कऽ कऽ सिखबाक अछि, इएह बात धारण करबाक अछि। अब तऽ अहाँ बुझि गेल होबेक कि परमेश्वरक संगतिमे कतेक फायदा अछि। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।